में सुतला बहिन बहिन दामाद आयल छी ओकरा कहली चौकी पर सुत रहतै सुता देबै ओकरा दुनू के आ बुढ़ाऊ के कहबै अपना ससुर के कि आ या बिहान 2 दिन रहू काल माछ उछ मंगेबै खा लेतै तऽ जतै हमर बहिन हम बहिन दामाद। कनिया। हाँ बाबू। थाकि गेलिया। कहलियै ने कि कतऽ रहि गेलखिन, एते देर भऽ गेलै, रोटी आनि दियनि खैथिन? नहि नहि। हाँ। हम खा के आयल छियै। कतऽ खा लेलखिन? अरे हमरे एकटा संगी भेंट भऽ गेलै, ओ आयल छलै अंगनामे नौ दै लए, कोनो प्रयोजन छलै, भोज केने छलै। तो नहि छलहक अंगनामे। घास लाबऽ चलि गेल होबै बाबू। हाँ। तऽ हमरा केओ कहलक जे बुढ़वा तो अंगनामे नहि छलहक, कनियो नहि छल, नौ दऽ गेलह, चलि गेलियै ओकरे एहिठाम, उम्हरेसँ खा कऽ अबै छियै। तऽ नहि खैथिन ने? नहि नहि, खेबऽ नहि। आ माल जाल के बान्हि देलहक? हाँ, बान्हि देलियै। ओ तऽ टेंशन रहै छै, सब करऽ पड़ै छै असगर। बूढ़ छत उठा के कहीं बाजार देतै तऽ वहाँ तऽ टेंशने के। हाँ, नहि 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 नहि। बाबू। हाँ। कहलियै ने कि हमर बहिन आ बहिन दमाद आयल छै। अच्छा। टोला पर नथुनी के बेटा नहि छी तकरे देख अपना बहिन ला हमर बहिन दमाद एलखिन ना। अच्छा अच्छा, ओ कुटमैती ठीक करै लए, अच्छा। आ, 1-2 दिन रहतै तऽ कहली ने कि हिन जे चौकी पर सुतै छथिन। अखन तऽ घर के दिक्कते छै। तऽ कहली ओहि चौकी पर दुनू के सुता दितियै आ हिन मचाने पर आइ सुत रहितथिन। ए ए कनिया। हाँ बाबू। हम केना मचान पर सुतब? ए आ पुरबा पछबा कहीं हवा जे लागि गेल तऽ हमरा तऽ टंग रहि जायब ए। अब सर कुटुम्ब आबै छै तऽ कनि दिक्कत तऽ ककरो घरमे होइ छै, जकर हवेली जकाँ घर होइ छै तकरो दिक्कत होइ छै। बाबू, अपना सबके तऽ इन्दिरा आवास भेटलै घर नहि एखन बनेली तैँ ने, घर बना लेबै तऽ फेर रहऽवला कोइ नहि रहतै। नहि तऽ एकटा करऽ ने। हाँ बाबू। हम दलानेमे जाकऽ सुति रहै छी। नीचामे सुती? हँ, तऽ की हेतै, नीचेमे सुति रहबै ने। ठीके छै, तऽ लार पुआर सब धऽ लिहत नीक जकाँ, ठंडा नहि लागनि। बेटा टेंशनमे रहै छै, कहलकै ने कि जे भेजै छियौ 2000 रुपैआ एक्स्ट्रा अलग से बाबू के, एती गो के चमन परास कीन दियही। से कहल? हाँ, एती गो के चमन परास दे बाबू खतै तऽ देह में ताजगी रहतै। आ देख, छौड़ा ओहिठाम आ छै। ई कहलकै एगो दसमोलो रिस्ट कीन देवे ला, कहै छथिन ने देह फकफकाइए। हाँ, हाँ, ताहि लेल। हाँ। बेटा तऽ हिनकर बेटे छै। आहा हा, नहि पूछ छै ओहिठाम आ बुढ़वा पर प्राण अटकल छै ओकर। अच्छा, एकटा कह ने। हाँ। एकै दिन नीचा में सुतऽ पड़तै? बाबू। हाँ। कुटुम आबै छै अपना मन से, लेकिन जाबो करतै अपने मन से ना, केना कहबै चलि जाय ला, बहिन छै हमर, बहिन दामाद छै। आ ई तऽ हेबे कलैया। हमरा बुझैया काल रहतै आ लड़का के देख उख लेतै की केना छी। परसू भोरे चलि जेतै, 2 दिन कष्ट करत ना। अच्छा, कोनो बात नहि, कोनो बात नहि, हम नीचे में सुति रहबै। ले, ठीके छै, तऽ नहि खैथिन ना? नहि नहि नहि, खाबा देखले ढकार होइया। ठीक। ठीक छै, कह। बुढ़वा तऽ मानि गेल है, आ नहि मानतै तऽ जतै कतऽ? आइ नहि मानतियै तऽ बिहान से नीक जकाँ फेर टकराबऽ लगतियै। देखिए, छौड़ी देलकै कि ने ने बनवा के खाय ला। हाँ, की करबै, 2 दिन कष्टे काटि लै छी। आब कनिया कहलकै जे ओकर बहिन आयल छै। आँय, चल, जे हेतै देखल जेतै। कनिया कहलकै कि हमर बहिन आ बहिन दमाद सुतल अछि। कहू तऽ, ओही चौकी पर सुतल छै जे चौकी पर हम बुढ़िया के संगे खूब उलट पुलट करै छलियै, इहो दुनू करैत हेतै। कने देखै छियै जे केना उलट पुलट करै छै। बहुते दिन भए गेलै ने बुढ़िया गुजरि गेलै, मोनमे तऽ एखनो हरिहरी अछि। कनि उठि कऽ देखै छी। एकरा उहिया कऽ जाइ छै, कोइ देखबो नहि कर। हे चुन्नू के मम्मी। हाँ, की भेल, कहू। घर पे तऽ मौका नहि मिलैत रहे है, बौआ सब आबके उठ जाए, उठ जाए है बीचे में, तखने मन बने है तऽ मूड बने है तऽ हाँ, बौआ सब दिक्कत करे है। यहाँ पे कोई नहीं है, इधर आओ ना। हे बहुते दिन सुतू ना, अहाँके तऽ रोज रोज एगो कथी? बहाना सुतू ना। रहैया। सुतू ना, आ जब देखो अहाँके नींदे लागल रहे। तऽ नींद प्यार लगतै। करे के समय आवे तऽ अहाँके नींद लाग जाए, हम करू तऽ करू की? दिल्ली से ओते दिन के बाद एली हन अहाँ से प्यार करे ला। रे सार अहाँ तो हमेशा मना कर एगो छौरा है बखत बखत पे उठ जाए है पर इधर आओ सुतू ना आइ बहुत दिन के बाद मौका मिलले दूर है सुतू सुतू कथी दीदी सुतू? दीदी के घर पर से किछो शर्म किया करू अपना दीदी घर तो में नहीं दूसरा छी। घर में होते ना सार कैसे पूछे कथी छी सार चढ़ जो ये ये बौआ चुन्नू के सुनि मम्मी। रहल छी बात न सुनै छी कथी बाजिए तब अहाँ देखै छी अहाँ कचमच कचमन कैंची गैंची के माछ के तरह तऽ कथी अरे करू कनि चेंगा के तरह लिपट के रहियौ ना ना पकी सार मुहारी जकाँ धरबै से नहीं तो केकरो आवाज नहि आबि रहल यऽ रूम में अहाँके तऽ वैसा ही कान बजै है बहाना हमेशा सुझैत रहै है जब देखो तब केकरो कान बजै आवाज केकरो रहल छलै। घरो में नहाइते करत है कि बौआ उठि जेतै बौआ उठि जेतै केकरो आवाज तऽ आबे पता नहि अहाँके कोन कान बजै है इधर आउ। सार कपड़ा पहिने सुनाई दऽ रहल है भगवान ये हमरा कहाँ सुनाई दै है हमरा तऽ अहाँके आवाज सुनाई दे रहल है अहाँके तऽ ओनाहिते भरम लागे कोइ देखे को के देखे कहाँ कहाँ कोइ आ जे यहाँ पे एली हन तऽ अहाँ पे हर चीजके लऽ के बैठ जाइ छी नहीं तऽ अङ्गनामे हमेशा खाली शादिये बियाहके समय पे लागल रहै है अहाँ तऽ बर्तने माजैत रहै छी तऽ कखन हम प्यार करब रातिमे प्यार करे जाइ छी तऽ बच्चा सब उठि जाइ है अरे एतऽ तक मौका मिललै हन तऽ ई मौकाके फायदा उठा लिए लग जाइ ने है ना आ ई नहि मना नहि करबै बुझलियै कि नहि सार खोले कथी छै चढ़ जो बाप रे बाप मन तो होइए जब हम ही जाइब तो हमर ब्रेक फेल भेल दूर सुतू ना कथी सुतू न सुतू न हमेशा अहाँके लागल रहै सुतू न सुतू न सुतबे तऽ करै छै सुनू ने बहुते दिनके बहुते दिन भऽ गेलै बुझलियै अरे दिल्लीमे हमेशा कामे करैत रहै छी है ना ताहि दुआरे मना नहि करबै तऽ अभी आइ सुत रहू ना अपना घर पर जाब तऽ किछु कहू फिर अपना घर पे जाब तऽ किछु करब अरे अपना घर पे मौका कहाँ मिले है जब तक वहाँ कामे में लागल रहै छी है ना रात के समय मिले है रात के दुनू बच्चा एगो बच्चा उम्हर से एगो बच्चा उम्हर से अहाँ ओहि कात में रहै छी कखनो हमरा मौका मिले है हाँ एतऽ पर मौका है मौका के तऽ फायदा उठा लियल जाय ना से सार उठेबे फायदा कि सार खाली बजबे करबे मन तऽ होइए जे हम ही अबितियो हम ही चढ़ि जैतियो की भेल की भेल कुछ बोलियो नहीं है कथी हम बाजू हमरा ककरो आवाज जैसा महसूस भऽ रहल है ओह के है कत लागि रहल है केओ हन ओन्ने से नहि लागै छलै एन्ने बगलसँ हाँ एन्ने से चल देखियौ केओ छल रहै आवाज एलै ने चलू तऽ दीदी के कहिए के छलै अहाँके लागल छल लागल छलै तखन से अहाँके कहि रहल छी यो रुकू रुकू वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन R M P Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ कमेंट करना नहीं भूलू भाई और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार।